बाबू देलकै दहेज सब पानी में गेलै ना बाबू देलकै दहेज सब पानी में गेलै ना अरे जरल हमर कपार सब मुगिया हवा भेलै ना अरे जरल हमर कपार मर्दबा मुगिया हवा भेलै ना केहन मुखिया हो भऽ गेलै हरदम शौक सिंगार लऽ कऽ बैठल रहै अरे एते शौक सिंगार तऽ हम बियाह कऽ के आयल तहियो नहि करियै आँय एते कहूँ शौक सिंगार के लगल लाज नहि होइ है केहन निर्लज भऽ गेलै केना के मुँह देखाबै छी गाँव घर में कथी के लाज कथी के लाज कहू ता कथी के लाज मौगी वाला मेकअप करै छी सारी जी का ई कथी है ई कथी कथी है ये नहि, नहि। अगर अपने छलै मौगी तऽ बियाह कऽ के हमरा किया लौली हाँ नहि कनि कहिए लेली तऽ की भऽ गेल रे अहाँ करै छी तऽ बड़ चिकन आ हम करै छी तऽ बड़ खराब हैं? तऽ हम शर्ट पैंट पहिर के गाँव में घूमो हैं? घूमो बड़ नीक लागत घूमे है कि घूमे वाला कोनो नहीं घूमे है? अरे बाप रे एकरा से तऽ कोनो बातो केल बेकार बातो केल बेकार कोनो बात जे हमर सुनतै कोनो बात नहि मौगी जी का घर में हरदम शौक सिंगार करैत रहे है शौक सिंगार सजैत सवरैत रहे है कहता न कमाइनी न खटनी न छुछे में फुटानी करे है ये छुछे में फुटानी नहि नहि कथी नहि कमाइ छी से कहू आँय जे जे कहै छी से से तऽ करिते छी कथी करै छियै आँय, कथी कथी नहि करै करै छियै अरे- धन हमर नैहर जाहि पर अहाँके घर चलै है दू वक्त के रोटी खाइ छी अगर हमर नैहर से नहीं जे दीत ना तो भूखले मरती अहाँ भूखले मरती अब बात करे है कमैनी खटैनी आँय। अब तेल लगा लगा के जहाँ के गोर जाते छी से ऊपरे में आबे ऊपरे में अरे नहीं हमरा जतबाबै के है महाराज हमरा नहीं जतबाबै के है अहाँ कमा खटा के आनि के दिअ हम अहाँ के गोर जातब हमरा बस के बात नहीं है हमरा बुते नहीं हाथ कमाल हमरा नहीं बजाओ बेसी देखू हमर बात ना अहाँ एहि बेर कान खोल के सुनिए लू कहू ना कथी कथी कहू ना अगर ई चाल छिछा अहाँ नहीं छोड़लिए आ नहीं कमा खटा के देबै तो अखने के अखने हम बाबू के बजेबै आ बाबू साथ अपन नैहर चल जेबै अहाँ ककरो बजाओ हमरा बस के बात नहीं है अहाँ के फर्क नहीं पड़े है अरे 5 किलो के बोरा उठा ले छी तो हमरा डार में दर्द करे लगे है हाँ परसौती छी डार में दर्द होए लगे हाँ गड्डिया के तो हम मतलब लड़कोरिया ने कहई अते डार में दर्द तो लड़कोरियो के ने होई जत कि एकरा होई मर्दवा के हां केहन भ गेलिए उठो चलो उठो वहां कतऽ तू उठ देख देख ये सब खोलू आ जाओ चुपचाप काम पर जाओ देख देख ये रुको ना कथी रुको खोल के जाओ चुपचाप काम पर काम करू गो ना सब कोई जाए है दिहाड़ी खट के 500 रुपया लके आवे है आय कत हंसी खुशी ओकर घर वाली रहे है के कि हमारे घर वाला कमा हमरा के के खाइ रखते काम पर हमरा के रखते काम पर से कहू अरे अहाँ जाइए तो के ने रखता है क्या जगह के लिए काम मांगे लागी कोई नहीं दे काम कहे से ये ना है वो ना है तोरा बुते हेबे नहीं तो नहीं होत नहीं होत ठीक छै रह ओते पर ओते पर रह तू अखन ते हम बाबू के बजाबै छै तब देखिन रह अकेले घर में छिछियात बौआ ढहनाइत रहे गांव घर में घरे घरे मुंह मारी मांग मांग के खाइए हमरा नहीं मतलब रहतौ आब ले बाबू के ढिमकी नहीं डरा हमरा बाबू के नहीं ढिमकी डरा कैला नहीं डरे या रुक ना तू कनिए ये नहीं करियो ना फोन नहीं करियो ना मार दो थप्पड़ घुसा घरी घुसा घर वाला से नहीं नहीं हेलो? बतियाए, छोड़ हेलो हेलो बाबू हाँ दाय फोपी गे हाँ जे की बात भेलो से फोन केला बात की होते तोर ले हमर माता हमर जीना मुश्किल कर देले हाँ लेमहन मा जीना मुश्किल कर देलको हाँ बाबू ताहि दुआरे कहै छियौ हमरा घर में आबै भूत हमरा भूत घर में बास न होय वाला है या मतलब लेमहन मा फेर ने काम काज पर जाय हो फेर की कहियो जेबे नहीं करे हा बुझहा कहियो जेबे नहीं करे हा आइ गे ओते बड़का हम पंचायती बैठा के आनलिए एलिए आ तैयो ने फेर जाय हो तू जाय छह आ फेर से जेहने के तेहने भ जाय है ताहि दुआरे कहै छौ बाबू हमरा बर्दाश्त से बाहर है अब चुपचाप जल्दी तू आब ठीक छौ अगर लेमहन मा एना करै छौ तऽ हम आबै छियौ जल्दी से आब आबै छियौ रखै छियै जल्दी आब नहीं तऽ मर जेबै हम राख रही के दैया के दैया रहिया ई के? मोगिया से नहीं कुने गेल है एको बेर जे है हमर बात नहीं बुझे कहै छी हमरा बुझे समझ नहीं गेल छी समझ जे मार दे चला कपार भांग दीदी हम कपार भांग दीदी मन करे कथी वाली कहली की कहली हाँसू दिया ना धुर जा। हाँसू कतौ नहीं मिले की हाँसू देब अहाँ? दिया पुता दऽ देलकै यऽ। जरल में कथी नमक छिड़क चलि आबै छियै ई की भेल किया अहाँ तावा नहि तमसायल छी तमसाल किया नहीं रहते किया नहीं रहते हमरा कहै छै काज करऽ लागी जाओ रे हमरा देह में शौक लागत तब ने काज करब गे दाय गे दाय ई तऽ मौगी नाही शौक सिंगार कयने है ये ये बहिन अहीं कहियो त अहाँ के घर वाला हा कि नहीं हा? हमर सबके घर वाला कमा खटा के दे तब ना हम सब घर में बैसल छी। साथ देखियो त आँय? कत नीक महारानी जी का राज करै छी अपना घर में, लेकिन हम त नौकरानी बन के घर में रह गेल छी। केहन शिक्षा है अहाँके? की बात बजै छी अहाँ? अहाँ मर्दाबा छी कि मौगी छी? अरे मर्दाबा मौगी रहे चाहे मौगी रहे चाहे मर्दाबा रहे, बात तो बराबरे होई। अहाँ अपना घर वाला ना, के घर के हुर मर्दाबा मौगी में थुर जमीन लगा के। आसमान के अंतर होइए, बुझलिए कि ना? मर्दाबा कमा खटा के दैये आ मौगी घर में बैस के खाई है। बुझलू बुझलू, अते ज्ञान अहाँ अपने ये बांटब। जाओ जाओ हमरा एहिठाम से पंचायती करे ले लागी। सारा पट्टी वाली अहाँ के घर वाला के करती बोले के तमीज नहीं है, केहन केहन बात बजैया। मर्दवा केहन सब बात कहै। बजे है ये? ई केहन बात बजे है आँय? जाओ ना, जाओ ना अपना घर में आँय? ये एहन चाल चलन रहत घर वाला के त के आत अहाँ के अंगना में? हम सब नहीं आबै छी अहाँ के अंगना घर में। की कहै छी? नहीं तो अहाँके हम बजा के जाइ छी, आओ चलो पंचायती कर दिया। जाओ जाओ अपना घर वाला के यौ, पंचायती हमर कर। बात कान खोल के सुन लिया, ई चाल चलन जे रहत न त कोई नहीं नीक कहत। छोड़ दियो ना ये बहिन, छोड़ दियो, एकरा कुछो नहीं कहियो। एहि मौगिया बाकी केकरो बात से कोनो फर्क नहीं पड़े वाला है। हम बाबू के फोन के लिए या आवे है हमर बाबू, हम चिल्ला छी बाबू के साथ नहीं हर तब रहते मर्दवा टांग पसार के अंगना में एक टांग देते, ओहि घर में टांग एक ये, देते घर में। हमरा लगे कि अहाँ के मर्दावा सने की गेला का पगला गेला का रांची भेज दियो। भागब कि नहीं? हाय, भागब कि नहीं? ए, अरे भागब, जा रहल। भाग। हाय, हमरा पर हाथ उठा त झांकिए दम खतवा ना पड़। ए, झाँटि दे। भागै छथिन। जाउ ना झाँटब अहाँ अपना सिया के, हमरा झाँट दिमाग उमाग हाथ ही नहीं है अहाँ के। नहीं तो हमरा कम दिमाग है एकरा से कम दिमाग। समय गेल छी की? हाय हाँ, हम समय उठा गेल के छी। मारल जाइ छी, सम- समय गेल छी। अहाँ के लड़त तऽ की करत? हाय ये दाई बाबू गोर लगै छी। नीक रह, नीक रह। की भेलो? किया एना तू? की हमरा भेलो की? छलौ तोरा आँय। बैठो पहिले बैठो आ देखो ई मनसा के मुंह कान कनी केहन लगे है देखो। मार देलको मोटा राख लेमान। अरे तोरी बहिनी गोर ई की लगै देखै छियै, छी? गोर लगै छियै। आइयो अहाँ मौगे जकाँ सिन्दूर केने छियै भरि लीलार, आँय, आ लोल में लिपस्टिक लगेने छियै, आँखि में काजर लगेने छियै, ई की आइ मौगी वाला भेष पकड़ने छी अहाँ? अहाँके बेटी करे तऽ बड़ नीमन आ हम केली तऽ बड़ खराब। अरे हमर बेटी एहि दुआरे करे कि उ लेडीज है, मौगी करतै नहि अपन शौक सिंहार। अहाँ मौगी छियै? लेडीजे के शौक है आँय? लेडीजे के शौक है, हमर नहीं शौक बाबू है। कोनो बात में मनसा नहीं जीता देता, नहीं जीता देता एकोटा आइयो बात की हमरा सोच के हम अपना बेटी के एहि घर में बियाह केलहुँ, की सोच के केलहुँ आँय? जे हमर बेटी एहि घर में आयत तऽ सुख करत, आ सुख के बदला अहाँ दुख दऽ रहल छी हमरा बेटी। कथी के दुख देली? सब कुछ तो खाइते है, एक एक थरिया भात खाए है, एक एक थरिया सब्जी खाए है। कुछ ना ओकरे को मेल। अरे खेनाइए पिनाइए से होइ है आँय, खेनाइए पिनाइए से होइ यौ? नहीं तो और कथी से होइ छै? कमेबै खटेबै नहि तऽ कतऽसँ परबस्ती करबै अपना परिवार में? कथी? अखन दू प्राणी छियै, काल्हि भेने जाके धिया पुता हेतै हमरा बेटीके तऽ ओकरा कतऽसँ परबस्ती करबै, ओकरा कतऽसँ पढ़ेबै लिखेबै, कतऽसँ खिएबै? तई बात के कोनो गम नहीं बाबू हो, तई के कनको चिंता फिकिर नहीं कि परिवार भर तक केना के बैठवाल करब। अहाँ के बाबू कहिया करते से बताओ? जब तक बाबू जिंदा है तब तक तो दैते हैं। बाप के यलुआ हमरे भर से बियाह केला हन, हमरे भर से आँय, बात करै छी अहाँ। केना बाजै छी बाबू अहाँ? आइयो हम कते दिन अहाँके जोड़ जोड़ के देबियो, कते दिन हम अपना गाँव से अपन राशन भेज भेजब आ तकर बाद अहाँ सब कऽ कऽ के खेबै। जब तक अहाँ जिंदा छी तब तक हम बेटी के देबै ना आँय? आ बेटी के देबै तऽ हमहूँ जमा छी, हमरो देब। है कोना हम ठीका गाछने छी अहाँके, ठीका गाछने छी जे हम अहाँके देब तब अहाँ खेबै? आँय? बाबू। अपना कमाइ खटाइ में किया करी? ये मनसा बात, ये हटा मनसा खटा बात नहीं शरीर में बुझे घूम धऽ लेने वाला है। नहीं बुझे वाला बात। चलो हम जेबे, हम नहीं रहबे एकरा घर में, नहीं हम यौ, रहबे। अहाँ बैठू ना, बात करै छी बाबू से। बाबू कथी? बाबू, हम जे एक दिन के लिए काज करऽ लागी हाँ तो हमरा जे है से 5 किलो के जे है बोरा उठेलियै तऽ चक्कर आबि के गिर पड़ली। चक्कर आबि के गिर पड़ली हैं? बात करै छी अहाँ, 5 किलो नहि उठे, ये एते मोटका शरीर राखि के की करबै हैं? शरीर में तऽ घूम धऽ ले, देखै घूम धऽ ला ले। मोट छै, देखै ला अयो मोट। हम बूढ़ पुरान भेलहुँ भाइ, 5-5 बीघा खेती जोति लै छी हैं? आ कोदारि से अपने गहूँम बाउग केलहुँ तऽ दौन पोटी केलहुँ हन हैं? अहाँ बुते एगो 5 किलो के बोरी नहि उठैया। अहाँ बात भेली करै बाबू पुरना जमाना के आदमी, अहाँ के हड्डी मजबूत भेल, हमरा सबके हड्डी एना नहि। कोमल है। दाइ तू चिंता नहि कर। की कहै छ, हम तऽ अपन कपार पीटे छी कि केहन मोगिया से हमर बियाह भऽ गेल। की करबिही? शुक्र मनाओ जे हमरा सन के घर बना। है चुप अहाँ, बात करै छी अहाँ आँय? बात करै छी। नहि के बात करै छी आँय? आयल छी बाबू तऽ बैठू खाना बनै है खा। बेटी के जे एक बेर बियाह शादी भऽ जाइ है तऽ बियाह शादी गुडा गुडी के खेल है से बार बार ओने से हेर फेर ओने ओने से ओने हेर फेर ओने कोनो आलू प्याज है गए बाबू जे हम तोरा बाबू तू हाँ कहत हर घर में केना कर रही कथी पर रही मर्दा बाप हम अरे रहबी इएह घर में रहबी तोरा कतौ नहि जाइके हो अखन के हम ठेकेदारवा के फोन करै छी अपना गाँव वाला के आ ओकरे साथे अपन रहते आलू के गोदाम पर रहे ठेकेदारवा अपन आलू के बोरा उठेतै अपन ठीक आलू के बोरा हाँ गेदैया गेदैया हमरा बुते आलू के बोरा उठते केहन बात करै छथिन बाबू अहाँ बढ़िया करे हमर बाबू बढ़िया बात करे है ए हमर बाबू तोरा सुधार तो और कोई नहीं हाँ हम जे आलू के बोरा उठेबै तऽ हम के भरबै के तऽ है के भरू आ चाहे पाँच पाँच भरू अखन के हम फोन करै छी रुकि जाओ रुकि जाओ जिंदगी भर खा खा के मोट शरीर बना लेने है आ कोनो काम के नहीं हो ना ये अहाँ से कमे मोट छी हेलो हेलो झूना लाल ठेकेदार बोल रहे हैं हाँ हाँ कहलहुँ की ठेकेदार साहब हाँ कनी हमरा बेटी गाँव आउ तऽ आउ अहाँ की काम यऽ यौ अरे काम है ना हमर दामाद जे है, एक नंबर के कोढ़िया है हाँ। अहाँ अपने आलू के गोदाम पर रखबै कनी आउ तऽ एब हँ हाँ हाँ आउ अखन तऽ हमरा गाहक सब छै यौ अरे गाहक रहे या चाहे कोई रहे कनी हमरा जमा के लऽ जाउ आ ओतहि अहाँ काम काज करायब बुझलहुँ चुलपुतियापुर आयब चुलपुतियापुर कोन गाँव चुलपुतियापुर चिलपुतियापुर हाँ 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 जल्दी आउ ठीक छै हम आबि रहल छी हाँ राखू राखू तू तो काम धरा देब हम तो से छोड़ के जब भाग जेता तब छोड़ के कहूँ भागि जेतै ओ तेहन ठेकेदारबा है से छेड़ा छेड़ा एकरा भरेतै छेड़ा छेड़ा भरेतै ये दैया हमरा दे वही गाड़ी ठेकेदार है बात करैया एकरा तऽ हम ठीक कऽ देबै हमरा बुते नहि हेतनि काज नहि हेतै जेना हेतै तेना अहाँके काज करय पड़त अगर कमेबै खटेबै नहि निमहान तऽ केना अहाँके दिन दुनिया चलत केना चलत अहाँ कहियौ तऽ हमहूँ चाहै छी कमाइ खटाइ लेकिन सकब तब ने देह फक फक करैत रहैया दे फक फक करैया खा खा के खाली मोटे मलंग बनब आँय, कहलियै अहाँ बेटी के कनि हम पुष्पा के बोतल आनि दिअ पियब बुझा बुझा डार मजबूत हैत अहाँ कोनो मौगी छियै से हेम पुष्पा के बोतल परसौती भगल एकरा से हे पुष्पा के बाप रे बाप हम तऽ एहि घरमे बेटीके बियाह कऽ कऽ हम तऽ फँसि गेलहुँ फँसि गेलहुँ केना अगर जे सोचितहुँ कि मगिया हा जमाय यऽ तऽ हम करबे नहि करितहुँ ओहि घरमे बियाह बेटी गे दैया हमर बात के बुझते कोई बुझबे नहीं करे जे मन है से करे हिनका से मने से कर छियै बात करब ओ अहाँ। कहाँ छी यौ आ, आ, एलहुँ एलहुँ सर हाँ हाँ एलहुँ आबियौ आबियौ गंदाइ पीढ़ पीढ़ी जा कहलहुँ सर हाँ कनि हमरा जमा के लऽ जइयौ अहाँ अपने आलू गोदाम पर रखबै बुझलहुँ जेबै यौ अरे हम कतऽ जायब हम कतऽ जेतै जायब की घर छोड़ि के? ई मर्द अपना केना ने जेबै कमेबै तब ने खेबै हाँ केना जे पैसा ने खेबै कहियौ अहाँ आँय हमरा बुते कमायल हैत आँय केना ने एगो बोरा सब ट्रक पर से उतारल नहि हैत ट्रक पर से तऽ आओर केना हमरा तऽ एगो बोरा साइकिलो पर से नहीं उतरे अरे कहाँ बेसी भीड़गर रहे कन 50-55 किलो के रहे कन कहाँ बेसी भीड़गर रहे ये दैया 50 किलो बाप रे बाप है गे बाप रे मुख में भर में बाप रे बाप अहाँ लो अहाँ हाथ पकड़ू जेना हेतै तेना अहाँ लऽ के चल जाओ खटा उठो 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 मर्दवा उठ न जाओ। उठ न ये बात मुझे हमरा बुते नहीं आती है हे देखिए काम करे में एते चोर हाँ काम चोर बनैया छोरा के नहीं है बढ़िया। ओते राखे के घर नहीं आबे दे के है घर नहीं आने देंगे नहीं जाओ जाओ। हेतै तऽ एकरा पेटे पर राखब जाओ पेटे पर? हाँ जते मन हेतै तते खाय पिए ला देबै अपन राखब कम से कम हमर जान तऽ छूटा दे 2 रुपया के कचरी खिएबै 1 रुपया के अथी खिएबै मुरही अब ठीक 2 रुपया के कचरी हम तो 50 रुपया के खाइ छी तो पेटे में अटक जाए हैं? आ नाश्ता में दऽ देब अहाँके दूगो समोसा दऽ देब रातिमे अरे नहीं हेतै तऽ भात के दूगो समोसा से की हेतै एगो कोनो नहीं भरतै अरे नहीं हेतै ना ठेकेदार साहब हाँ। तऽ भात के गोला दऽ देबै और कुछो माछ देबै एक गिलास हाँ एक के गिलास के जे है हमरा बुते नहीं दोपहर के खाइ हमरा बुते नहीं हेतै मनसा तू चल निकल अहाँ लऽ जाओ निकल। अहाँ लऽ जाओ जेना हेतै तेना यहाँ एकरा रुको ना, आइ की करै छी जाइ छी रुको ना कते अहाँ जैसे कंठ पर चढ़ि गेल तऽ कंठ पर नहि चढ़ाउ चलि जाओ निकलू वहाँ बाप के दैया के दैया बोल के छोड़ के मन नहीं करे जाए के नहीं करे हा लेकिन हमरा अहाँ लग रह के मन नहीं करे हा कनिको ना जी निकलू से हम खराब छी से कहू तक चलिए लेट हो रहा है तो गाड़ी लगा जाइ छी बहुत हाँ, से लऽ मिला जाओ। दिया ना जाइ लऽ छी जाओ, लऽ। कते अहाँ चढ़ल छी तो चल हम नहीं रहब समय के लंदन जा महत्व रहल नहीं छी। दे रहा है लंदन नहीं जाइ छी से बहुत सब मिल कऽ जायब जाओ निकलू सामान खटा के लाओ तब हमरा लाई आब बुझलिए ये अहाँ के छोड़ के हमरा एको रति मन नहीं करे मम्मी का भगा मना जेना लागे है कन विदेशी जा रहल है छोड़ के त नहिते बुझाइ है कन आँय, बुझाइ है या 5 साल के बाद एते त नहिते ई आब कान खोजे ले बुझक त एना कहू कर लकै हन गेलो कि नहि गेल बाबू एगो बात बताबे आलू के बोरा जे हम ट्रक पर से घिचबै तो हम दुनिया में रहबे नहीं करबे तो केकरा पर शौक श्रृंगार करत अहाँके बेटी भने मरि जाब अहाँ हम तऽ मनबै छी मरि जाउ जाउ मत माते रह जाओ। मरब आ चाहे जियब ओतै जे मरब जियब जाउ जाओ नहीं जल्दी जल्दी चलिए केहन बेदर्दी सर के दैया के जाओ दैया जाओ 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 बाप रे बाप एहन कहूँ काम कोर भेलै दवा यहाँ नीक भेल भने ओते काम करते ओते रहते ओ बाबू हम तऽ परेशान भऽ गेल छलियै दाइ आब परेशान होइके कोइ जरूरी नहि छै आब काम काज लगा देलियै ने नमहान के अपन ओतै से 2 गो रुपैआ कमेतो आ तोरा देतो बुझले बाबू हुनका तऽ पठा देलह आब बैठ खाना पीना बनबै छी खा के जइह। नहीं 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 खाना बाबू, पीना खा नहीं के खेबो। जइह अरे दाउन पोटी बनबै छलहुँ खेतीमे जाइ छी आओर बनबै के या आखिर थोड़े बनेलहुँ थोड़े छुटि गेलै आ, ठीक छै जाइ छियौ गोर लगै छै खा के जेतै तऽ कते नीक रहितै नहीं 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 खेबो बाद कहियो एबो तऽ आओर अभी हम बाबू अबैत रही हाँ हाँ देखलियै सब्सक्राइबर बाबू अपने सब देखलियै हमर केहन कम कम कोइ दमा छलै आँय काम काज करिए नहि जानै है बुझियौ तऽ अगर काम काज नहि करतै तऽ केना परिवार चलेतै यौ केना अपन जीवन व्यतीत करतै आँय एनाहिते रहतै तऽ एकरामे चलतै काम दुनिया दिन दुनिया चलतै एकर आँय ताहि दुआरे अपने सबके कहै छी यौ सरकार बियाह शादी करै छी तऽ पहिले यहाँ ढेकामे पैसा कसि लिअ आ काम काज एना कोरि नहि बनिके बैसू घरमे आ काम काजमे मन दिल लगाके रहू तकर बादे बियाह शादी करू नहि तऽ एनामे रहबै तऽ एनामे कनि अहाँके छोड़िके चलि जायत।